एने छै से सुनू। बासन भागै छै लाइट एहन ससुरारि से बेगर ससुरारि नी बुझलियै जाओ। बुढ़बा मरतै बुढ़िया मरतै एकर सब खानदान मरतै हम नहि एबै। दुनू प्राणी आइ 6 महीना से झरना छै एहिठिना। आइ तऽ भनसे ने केने छियै, कोचतै या देबै खाय लए झरकले हटुक ना माछ रे मूस रे हे ई रे ऊ रे। आ माइयो खाना खा नीक लागै छै, माइयो खेर सुन्दर लागै छै, बेटी जमाए पड़ल छै। भौजी आइ न रहु माछ खाय के मन। हाँ रहु माछ, रहु माछ नहीं यौ? हाँ हाँ रहु माछ। तऽ रहु माछ खाय के मन करिए तऽ हम की करब? तऽ रहु माछ खाय के मन करैया तऽ मतलब कि अहाँ भौजी छियै, अपन हाथ से बना कऽ बढ़िया से फ्राई करब और माय के कहियो। लोग के ससुरार आर में, लोग के ससुरार आर में तऽ मछलियो लाबै छै, मुर्गो कहियो लाबै छै, खसियो के मांस लाबै छै। हाँ, सब चीज लाबै छै। हमहूँ सुनू चाचा ना। नहि रहतन के कथी सुनबै? पैसा हम? दए देब आ मम्मी लाबि देतै मछली, नहि छै बुझलियै? हमरा लग पैसा तैसा। एकटा बात कहू अहाँ सबके, शरम नाम के कोनो चीज ये? हे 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 भाभी, एना नहि बाजियौ। मतलब कथी अरे के हमरा भगवान कमी देने छै, ये लिए ससुरारि सना बात छै, 5 दिना 10 दिना खेबै आ नीक निकुत खेबै। ना नहि, 6 महीना, 6 महीना दाइ गे दाइ, ई दुनू जे छै सगाई अहाँके किया झड़की उठ माय तू गे? हमरा जे छै से जिया देमे कि नहि जिया देमे? है, आँय, छोड़ी हमरा ना, से सुनी। बेटा के जे छै से तू एकदम जे छै सब मान मर्यादा पग जिया रखने ने छै। देखियौ केहन बढ़िया, तऽ हम लग में ये सब कहै छै, नेठा बो कहै छै, पोठा कहै छै, उ चुनचुनमा के बो कहै उ छै, सब बात सब छोड़ ने कहै छै एतै। कि जे अहाँ जे बेटी जमा के रखने छियै से फेर हमरो बहिन सब कहै छै जे हम एतै रहबै। राखि सब ने कुछो लिअ, ने 4 साल कहली। और राखि लिअ, 4 उ सब साल। के कम बुढ़िया केना झर झर करै छै। कहलियनि की हमर बाते नहि सुनै जे एतऽ जे छथिन से एको रत्ती हिनका घर दुआरमे काम काजमे नहि नीक लगै छनि। ओतऽ बूढ़ बाप छथिन समधी हमर, आ से खटै छै। ए आ बूढ़ एतऽ बाप एक तऽ कहियो कहियो आबै छै तऽ 2 महीना 1 महीना रहै छियै, कोनो साल भरि 5 साल रहै छियै। एतऽ एतऽ बज्जर अहाँके बाबू खसै। फोन केने रह, बिरानी भए गेल यऽ, हॉस्पिटल में भरना है, जेबै कहिया? अहें के बाप बीमारी भए गेल हैत, एकर बाप कथी ले हेतै? सुनियौ सुनियौ, हमरा में फोन केने रह, काल्हि दुनू फोन प्राणी एना करबै। सटल रहै छै, फोन नहि उठबै छै एने से। आबियै कनिया। ए माय, एने सुनी गै, हम नहि सुनबो। जो मछली लागा आइ मछली बज्जर खा के आ मन करै मछली छै। बड़का लेलकै, बड़का। जलखै आर बना के देबो केलियै? किछो ना नहि देबै किछो बना कऽ। भूखे पेटे अहाँके कते दिन गोपाल दियौ हेतै? खाइ लए। सारे चीज जे छै बंद कर। कथी फुसुर फुसुर दुनू सास पुतोह करै छी? जे कथी कर रहल छियै? एकरा तबियत मतलब कि खराब हमरा रहै छै, दुश्मन भऽ एकरा देखी गेलियै? तऽ माथा जे छै कपार दुखाइत रहै छै, तैयो बेचारी खाइ छै। लोग साउस के एना नहि करै छै जेना अहाँ करै छियै। लोग के साउस आरू जमाए की खेतै, निकहा मछली खेतै, बड़का सिंघी मुंगरी आरू लाबै छै। हिनका खातिर आबै छै तब खिबै छै। मेहमान एना जे करै छै, कहै छै एक दिन के पहुना आ दोसर दिन जाउ ने। अगर मतलब जे कि छै हे गै, तू पुतोह के साइड लै छी? अगर एहन छोड़। नीक लबी हम जब कहियो 6 नहि महीना पर सोचलियै 6 रहए। महीना पर जमे आबै छै, साल भरि पर आबै छै, ओकरा मान मर्यादा कते होइ छै, लेकिन चाहे ना तू कतनो पुतोह के सिखा, चाहे तू कतनो लोग के बात हमरा सुन। भगवान कमी देने छै, ई अही तऽ दिन शौक से रहबै। रहै छियै, लोलसा से रहै छियै। तऽ कहलियनि की ललसा भेलियै? ससुरारि मे नहि रहि सकै छियै? घर में तऽ सुनथिन ने, घर में तऽ रहबे केलखिन हन 6 महीना से, आ ससुर सब तऽ बाहर छै, नहि तऽ चौरी में पचकठवा छै, केन चलथिन ने ओतऽ सबके खेत बाउग भऽ गेलनि, केन खेत जोति। हमरा ओ सब नहि हेतै, बाप रे ओ सब नहि हम करे वाला छियै। बाप, मेहमान से काम करैत है गै। नहि। एकर भैया तऽ एकरा कभी कोदारि पारै लए जाइ लए? हमर आँय? भाय जे हमर से के हमर कहै छी। भाय मारबो चाटा के मुँह तोड़ि देबो। थबरल रहै छै 4 देखियौ भौजी, ई छौड़िया रहते नाटक रहते जे चलते करै रहे, छियै। लेकिन से के कला तऽ बैठे नहि छै, ओकरा समझा बुझा के भेजबी से नहि हेतै। जत्ता से ओतऽ बौ तऽ ताहि दुआरे कहै छौ एतऽ नहि रहै छौ। अगर एतऽ से रखबी तऽ एतऽ खेती पथारी सबटा करऽ पड़तै। खेती पथारी हम नहि छियै करे वाला, हमरा निका निका सब्जी आरू लाबू आ कम से कम 2 दिन पर हमर खसी के मांस श्याम एगो दियौ। मुर्गियो न चलेलकै हमरा ससुरारि में। खसी के अच्छा। मांस दिया जना कर धारना छै। धारने नहि छै, ससुर हमर बड कमा के रखने छै एहिठिना। कनिया खाना नहि बनबै के छै, आराम से जो, आराम सुतू गो। जाइ हम छी जाइ हम छी। अंगने टा कहलियै कौआ नहि तऽ बाहर देलियै या जाइ छी हम अच्छा सुतबै। एना सुनू, दुनू टा के कहै छी, हम दुनू श्याबो कनी आबै छी ओहि चौक पर से आ जल्दी जल्दी खाय लए बनाबू। हँ अच्छा, आबै छी तऽ घुरि फिर के चलू तऽ। घर के अगर चलू। खा लेब। चलू कुछो कुछो ले सुनलियै? एगो नौका पसाह जे छै देखलियै गाममे लागि देखियौ रहलै। सुनत कतऽ जाइ छथिन से कहत पहिले। हम तऽ अपना काज राजमे जाइ छी, तऽ की करबै, काजो राज नहि देखबै से हेतै? ई नवका पसाह लागि गेलै हेँ, ई जे छै एकरा घरमे जे छै से कहैके मतलब ओ बेटी जे छै आ ओ जमाए, ओ जमाए केहन छै ढिठगर, एहि ललमुनिया कन्या गांगनामे यौ तऽ जेबे ने करै छै। अरे घर जमैया जे होइ छै तऽ जबरदस्ती थोड़े घर जमैया होइ छै। आ घर जमैया किया रहतै? के रहै छै जे हट्ठा कट्ठा रहतै आ जकरा शेर सम्पैत रहतै, काज राज रहतै, से चाहत जे हम सासुरमे जे छै से अड्डी गाड़ि कऽ खाय। केहन मतलब अथी धरकट छै। सुनो तऽ एगो चीज काका, की कहियन हम, बेसियो करै छै बुझलखिन तैयो ने? बाहर जाइ छै। ई जे की कहै छै, कहै छथिन वएह हमरा घर में आफत भेल या एकरे देखाउ सब बुझलखिन। हमरो बेटी जे छै से कहैया जे हम 2 महीना रहलियो तोरा लगमे तऽ तोरा जान पर के जपाल भऽ गेलियो हम, कहू। बुझलियै? हँ, तकर आ की कहै छै ललमुनिया के बेटी जे छै आ उ जे आइ 2 साल से एक छै तऽ ओकरा की कहै छै नहि अथी होइ छै। तहन तऽ देखा आँय? देखी सब ओकर सीख रहलै हन। जमाइयो छै हँ। आ की कहै छै बेटियो छै, दुनू अरे छै। यह बात आँय? बुधना के घर में झगड़ा भेलै हँ काल्हि, ओकरो बेटी जे छै से एनाही बजैत रहै छै आ ओ कहैत रहए जे जे देखियौ मालिक ई जे छै से कहैके मतलब हमरा अथी पत्नी संगे झगड़ा करैए हमर बेटी, ई सबटा पसा ओकरा घरसँ लागल है, ई सब जाइ छै आ ओ चीज देखै छै आ ओ लीला सीखै छै। तऽ लीला केना नहि सीखतै से पहिले कहौ। तऽ हमर जे आयल रहै बेटी हमर तऽ की कहै छै हमर पुतोहु देखै छियै ततेक झगड़ा लड़ाइ केलकै, ओ 2 महीना रहलै जे बेचारी भागि गेलै ओतऽसँ। हमही विदा कऽ देलियै, कहलियै जे चलि जो, एतऽ नहि रह, अपन घर लोकके 2 जगके सब रहैया, 1 जगके दुनियामे केओ नहि रहैया, से पहिले कहौ। तऽ आ ई गाम घरमे जे सबके अथी करै छन से नीक लागै छै? नहि, से पहिले व्यवस्था कहू। तऽ खराब भऽ बीमारी रहलै हन। पटाबै छै ने सबके, एहि पर विचार करथुन कक्का, बुझलखिन? हँ। आ विचार कऽ कऽ आ तखन की कहै छै ओकरा जाकऽ 4 आदमी कहथुन, 10 आदमी मिल कऽ जे किया सुनू। अहाँ बैठेने छी बेटी के। 5 गो इहो जर जनानी जुटोत काल्हि साँझमे, बुझलखिन? जखन एकरा आङनमे कभी फुर्सत होइ, हँ। कनि हमरो जे छै से कतहु एकान्तमे कहि दिअ जे हमहूँ जे छै से 5 गो बूढ़ पुरानके नेने अबै छी आ तहन एकरा जे छै से बुझा कऽ कहबै जे हम अहाँके तऽ घरमे जे होइए से होइए, आगि लगैए, दोसरो घरमे आगि लगै छै, आ ई ठीक बात नहि छै। आँय जे जबरदस्ती जे छै से कहैके मतलब जे ओकरा घर जमैया अहाँ बनेने छियै, एहन तरहक बात नहि हेबाक चाही। ओकरा कथी कमी छै जे एहिठाम रहतै आ किया रहतै? आँय की कहियन, ई तऽ जे कहै छथि कहै छथि, हमर बेटी जखन फोन करै छै तखन ओ ओतबे बात बजै छै, दोसर बात नहि बाजै छै कका, बुझलखिन? नहि नहि, एगो काज करू, आँय? जतऽ से बीमारी उठलै ने, ओ एहि पर- जड़े के खत्म कए हँ तऽ देथिन। जड़ि के खत्म कऽ देथुन। ठीके छै, की कहबो घर के लीला हमरा तऽ बाप रे दिन बाप, राति एहन कपार अन्याय नहि कतौ दुखाइ देखने छै। छलियै। कनिया की भेल? हँ काकी ठीके छै, बैसू। ले तऽ राखै छी, बादमे गप करू तोरा से। ककरा से बतियाइ छियै? मुँहो कान हमर बिजकल माय लगैया। छियै। माँ छथि? हूँ। ओ हेतै हेतै, हम तोरा करबो कनी कालमे। अभी राखि दियौ ने, बादमे बतियाब। मन खराब छै हमरा। की की कहू? होइया कनिया? किछो ने, की हेतै, दुख तकरा पड़े तऽ भगवान दुखो दै छै तऽ दुखिए के ने दै छै। ई बात तऽ सही कहै नहि छियै। एकटा बात काकी, की? आइ 6 महीना से जे धरना छै दुनू प्राणी हमर ननैद आ ननदोस, से केना कऽ हम की करबै? बुढ़ियाके बुढ़ियो कहै छै, हमहूँ कहै छियै, नहि मानै छै बात, जाइके नामे नहि लै छै, की करबै हम? वएह तऽ हम कहै लए एली हन, बुझलियै? अहाँ भौजाइ छियै, एगो चीज हमरा कहू तऽ अहाँके की कहै छै ओकरा भगायल पार नहि लगैया? केना भगाबियै? निर्लज भए कऽ बैठल छै। 100 बेर कहै छियै जाउ ने ये, ओकर बाप ओतऽ से बिरामी भए कऽ हॉस्पिटलमे छै, हमर ननैदके ससुर। देखियौ तऽ नहि जेतै ओकरा दुनू प्राणी तऽ देखै लए? कहै छै तऽ कहै छै कि अहीं केना छै बिरामी छै, किछो नहि भेल छै, किछो नहि छै, नहि छै बेराम तेराम, से कहै छै। ले कहू तऽ आब की करबै ओकरा, केना कए कऽ भगेबै? सुनू कनिया, केना कऽ कऽ केना नहि भगेबै, बुझलियै? अहीं उछन्नर देबै कि ने तखन भागतै। अहाँ जे कहै छियै से सुनू पहिले, हमरा घरमे जे लीला भेल छै से बुझलियै? हमर बुच्ची आबि कऽ की कहै छै 2 महीना रहलै, बुझलियै ने? हमर कनिया एतेक झगड़ा केलकै, एतेक झगड़ा केलकै जे की कहै छै हम विदा कऽ देलियै। कहलियै सुन, की कहै छै 2 दिन 2 जगहके दुनियामे सब रहै छै, लेकिन एक जगहके केओ नहि रहै छै कनिया, बुझलियै ने? हमर साउसो आँय? जे छै से हमरे दिशा छै। साउसो हमर बड़ी नीक छै, बड़ी नीक बुढ़िया, बाप रे तते बाजै छै गे, जो न गे जो न, तऽ की करतै बेटिये निर्लज भए कऽ ओहिठिना से केना कऽ निकालियै? आब धक्का दए कऽ निकालियै से तऽ नहि हेतै। धक्के दऽ कऽ निकालबै तखने जेतै। केहन बात कहै छी? कतेक अहाँ इज्जत करबै से पहिले जब इज्जत करै लायके नहि छै। माछ रे माउस रे, आइ आनू काल्हि उ आनू, पकबैत पकबैत खिबैत खिबैत हम विराम भए जाइ छी। भीख मंगा देत, बुझलियै ने? उ अहाँके ननदोसी नहि है, ननद नहि है, 9 उ बजे काल छी 9 घर बजे के। तनिक दुनू प्राणी सुतल रहै छै बुझलियै? घरमे, 9 बजे के उठै छै, तब हम भात तात पका कऽ आइ नहि पकेलियै, आइ ओहिना छोड़ि देने छै। कपार दुखाइए हमरा दुनिआँके ने, विराम छै। हम सुतल छलियै यऽ, बुढ़ियो कहलकै नहि करैके काम छै, सुति रह जाकऽ, सुतल छलियै यऽ तऽ माँके फोन एलै, तखनी अगरती उठलियै यऽ। हँ तऽ खेनाइए नहि बनाउ अहाँ, बुझलियै ने? सही बात कहलथि हँ। तकर कोनो अथी रखने छी हँ तऽ आ से हमरा कहतै। हे हे सुनू तऽ कनिये। कथी? हाथी बिलाइन हाथ रास्ता काटैत रहै छथिन। हिनका घर से जे पसाह दोसरा घर में लगै छै तऽ कहतनि नहि लोक, अरे बेटी जे छलै हिनका जे छलै अगर रखैएके रहनि तऽ विवाह कथी लए केलखिन? बियाह करै छै तऽ बेटी काज परोजनमे अबै छै, आ कि खुट्टा गाड़िके 6-6 महीना 7-7 महीना तहूमे जमाए, ओहो जबरदस्ती घर जमैया बनैके कोशिश। ई पहिले कहथिन, ई सब बूढ़ पुरान भेलखिन, हमर जमाए जे जाइ छै जने तेने घुमै लए तऽ क्या ई सब नहि समझा सकै छथिन जे अहाँ जे छै मेहमान एते दिना छी से ओतऽ बाप या काम काज करबै, खेती गृहस्थी देखबै, सब चीज करबै, से नहि हेतै? एना करलासँ कते ई सब नहि कहि सकै छथिन जे अरे हमरा कहै हिनकर छथिन। जमाए ढिठगर छनि, ढिठगर नहि चलाको छनि। हमरा जे छै से एगो दूगो छौड़ा सब कहलक ई बात, यौ बुझाबै छियै तऽ हमरे सबके पढ़बऽ लगै छै जे हम कहाँ रहै छी, हम तऽ काज राज कए कऽ जे छै से अबै छियै फेर चल जाइ छियै। जकरा जेहन लोक देखलक तेहने झूठ बजै छनि जमाए। अच्छा ई पहिले बुझलखिन कहथिन ने? तऽ कोन उपाय करियै, केना की करियै, तकर समस्याके समाधान केना हेतै से ई सब तऽ बूढ़ पुरान भेलखिन, समझाथिन। समस्याके समाधान हेतै, 2-4 गो जे छै से नौजवान सेहो लड़काके लेल जेतै, बूढ़ो पुरानके कहै छियै आ जरो जनानी कहै छियै, आ ई एगो समय राखू हिनका एहिठाम अबै छियै, आ नहि हेतै तऽ एक तरफसँ डाँट फटकार करबै, एक तरफसँ बुझेबै जे समय नहि ए, इलाज हमरा घर पर नहि हेतनि तऽ आइए साँझमे आथिन आ दूध के दूध आ पानि के पानि बेगरा जेतै। अरे- हमरा नहि शौक छै। हाँ। के बाप में छै जे बेटी के बियाह कऽ के अपना ओठाम रखतै? बेटी के बियाह करै छै जे ससुराल जते बसै छै तते माय बाप के माथा पर के बोझ ओ हटै छै अरे- आ तते जे से दिमाग शांत ओहि रहै पुवरिया छै। कनियाके हम काल्हि देने छियै समय, बुझलखिन? आइ किछु काज छनि तऽ काल्हि हमसभ अबै छियनि, आ नहि केना मानतै, नहि केना आनतै, तते बेइज्जती तऽ करबै जे काल्हि अपने अयथिन तऽ जेतै। सुनि लेथिन, आँय? काल्हि सुबह भोरे अयथिन, भोरे में सब रहै छै। कए गो बेटी ठेकर अहिना नहि तऽ माय नहि संगे जाइ छै। झगड़ा करै छै जे हे फलामा के तऽ बेटी छै तऽ कहाँ अखरै छै, आ हम छियौ तऽ अखरै छियौ, जेना की लगै छै जे कहियै? आगि लागल जाइ छै हमर सौंसे पुतहु गाँवमे। ओहन सुपातर छै, त्याग लेल बर्दाश्त करै छै, मौगी खटैत खटैत जे छै से वएह बोखार आर लगा लेलकै आ जेना तेना करैत रहै छै। आ बाजै छियै हमर बेटियो नहि समझै नहि, छै। ई तऽ बड़ बढ़िआँ बात भेल जे हिनको ई खराब लगै छनि, हमरा भेल जे हिनके नीक लगै छनि, ताहि ई दुआरे तऽ हम इएह हिनका पर बुझथिन, तमसायल कहै रही। छै एक दिन के पहुना दोसर दिन जाउ ना, हँ। आँय कते ते दिन रहतै तऽ केकरा माथा पर नहि बोझतै? हमरा नाकक दम निकलै छनि, की कहियन काका के समझा जमाए देथिन। बाप रे बाप, आइ देखै छी कतौ मिलिए गेलै होइया। सुनू ना, बड़ी मगन में जा रहल छी नचैत गाबैत बाप रे हंसैत। बाप, अहाँके आँय? तऽ पता यऽ हम की? कते नाचैत गाबैत रहै छियै। तऽ सुनू ना, हमरा तऽ ई सही में पता छै जे अहाँ बहुते नाचैत गाबैत रहै छियै, लेकिन भौजी ये की कहू हमर ना? डांस देखने छियै? के? कमरिया करे देखियौ, देखियौ, देखियौ। लॉलीपॉप लागल। अहूँ डांस करू। अरे हम नहि डांस करब, हमरा मोन जहर भेल है, बुझलियै ना? जे कहै छी किया से बात अहाँके सुनू। पुतोह जहर पिया देलक ये से? हमरा कथी जहर पिया देतै, बुझलियै? सुनू एगो चीज हम ई कहि रहल तऽ छी। एगो हमर भौजी छियै जे हमरा एते मानै छै, हमर धोचिया, हमर धोचिया तऽ नजर से देखै लए नहि चाहै छै। आब हमहूँ नहि मानब, बुझलियै? जते मानि देलहुँ से मानि किया? देलहुँ। सुनू जे कहै छी से, बुझलियै? बात सुनबै तखन ने। ई सुनै कहि छी, रहल छी, बताबू। हँ, ई कहि रहल छी अहाँके जे ई जे अहाँ नैहरमे रहै छियै सब दिन आ सभक बेटीके बीमारी फैलाबै छियै सौंसे, से किएक बीमारी फैलाबै छियै? अहाँ सासुर जाउ, बुझलियै ने? नैहरमे नहि रहू। अपना मतलब सुनू ने, हम कहै छै एहिठिना अपना रहै छियै तऽ कथी फैलबै छियै? देखियौ अहाँके देखाउ सभक बेटी करै छै। हमर बुचियाके की कहै छै एलै आ देखलियै 2 महीना नहि रहलै, हमर पुतहु एतेक झगड़ा लड़ाइ केलकै जे बेचारी भागि गेलै ओतऽसँ। हे से पहिले जेना कहू। अहाँके आँय? पुतहु नटीन है, तेना हमरो भौजाइ नटीन तऽ सुनू छै, ने, पता नहि नटीन। केहन आबि गेलै यऽ। अरे तऽ नटीन छै तऽ की कहै छै, अहाँ अपना घरमे रहब कि ने? अहाँके बियाह देलथि कथी लए? बाप रे अपना बाप, घरमे तऽ ई रहबै हमर ने? अपन घर नहि आँय? छियै? अरे तऽ अपन घर छियै, लेकिन जे लोक सासुरमे लोक अथी नैहरमे लोक कते दिन रहतै? लोक सासुरमे रहै छै, बुझलियै ने? अहूँके जहिना- देखियौ सुनू ने। भौजी, अहाँके आब हम बहुत सुनि लेलहुँ। हम अपन एहिठिना रहै छियै दुनू सैं बहू, आ हाँ। आरामसँ खाइ छियै। अहाँके घरमे नहि जाइ छी कौड़ा मांगै लए, नहि जाइ छी चाटै लए एको दिना। एगो से चीज अहाँ सुनू, हमरा सुनेबै। हमरा घरमे नहि जाइ छी कौड़ा मांगै लए, नहि जाइ छी अहाँ चाटै लए, तऽ हम अहाँके देबो नहि करब, लेकिन अहाँके लाज शर्म तऽ अहाँ विचार अछि कि बोलबो नहि नहि करब? करब। किया नहि बोलब? नहि देबै तऽ नहि बोलब बोलू। नहि, आँय? बुझलियै? किया नहि बोलब? ए, अहाँ मूर्ख गाँव घरमे जे इंसान बीमारी कहीं के। फैलेबै, अहाँके नहि हाँ, फैलाबऽ देब। बीमारी अहाँ फैले- जाउ अहाँके चुपचाप, खुद बीमारी बुझलियै ने? लागल यऽ, बीमारी के? फैले नहि अहींके घुरै छी। फैलल यऽ, हमरा तऽ किया लगैए फैलत? कि से पहिले कहू ने हमरे कथी? भौजाइ धोचिया आँय? यऽ, राड़ी सिखेलक अच्छा, यऽ अहाँके। फेर गरियाबै छै भौजाइ के। गरियाबै नहि तऽ की भौजाइ के करबै? देखै लए लोकके आँय? शौक सेहनता लागै छै। आँय, मुँह अपन ठोर तऽ पुतहु एहने के छै, पहिले देखू से ने, पहिले तब कहू ने। हमरा झाँकब, तऽ हमर हम घरमे तऽ तू झाँकब। तऽ सत्यानाश कऽ कऽ राखि देलही सत्यानाश सबके। कऽ देलक। तू तऽ मुँह सत्यानाश लगेने केलही, से बेकार पहिले छै। कह ने। धुर। मुलदर निर्लज्ज देखियौ, कहाँ के जे रहै तऽ कहलियै से पेट नहि कहलियै। भरै हँ, लेकिन लिबड़ी आब चाटै हमरा छी कुछो नहि अथी, कहि से सकै छी, पहिले कह ने, बुझलियै? लिबड़ी चाटै छी। लिबड़ी निर्लज्ज कथी चाटै कहाँ के छियै? रहै तऽ लिबड़िए अपने चाटै छी निर्लज्ज कि छियै, रे, अपने आँय? आ जे ने अपन से कर देब बचाबै हम। छी आ तोरा बुझलियै? छोड़ देबौ गे, अहाँके तोरा पूरा छोड़ खानदान देबौ, को काटि देब तोरो हम। खानदान के उकट देबो निर्लज्ज से के खत्ती पूछै नहि बेशर्मी छै। कहाँ के से रहतन पूछै नहि, के? पाछ लागल जाइ हमरा छियै। किया ना पूछत हमर हमरा से तऽ तऽ से आगू बड पीछू पूछै घूमै हमरा छै। तऽ बड बुझलियै? मानैया से मानैया। निर्लज्ज कहाँ के देखै छियै, हम रहतन? जतऽ रहै छियै, आँय? ओतऽ से रहै छियै। तोरा कहला अहाँके से हत पूछैया। से के थू, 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 फटका थू, थू, थू। हे, सुनू तऽ सुनू तऽ हाँ बाबूजी अरे सौंसे गाँव हसारत भेल जाइ छै सौंसे गाँव पसाह लागल जाइ छै अरे जमाए जमाइए जकाँ ने रहै छै जमाए भेलै जे काज प्रयोजन भेल पर्व त्योहार भेल आ ओनाहु जे छै से भेलै दू दिन नहि चारि दिन रहल कि लोक खुट्टा गाड़िके जमाए कतहु रहै छै छओ छओ सात सात महीना अरे रहै छी कहाँ एलियै आब चलि जेबै मगर आब चलि जेबै एक दू दिन आओर रहबै पाँच दस दिन आ चलि जेबै अरे हमरा बुझलियै हमरा औरो सब जे छै से गाँवके छौड़ा सब कहै छलै ई चीज जे जकरा जेना देखै छै तेना बात करै छै आ सबहक जे छै बेटी सब जे छै अपना मायसँ झगड़ा केनाइ शुरू कए देलकै जे फलानके जे छै बेटी रहै छै आ ओकर जे घरोवला रहै छै तऽ कहाँ खराब लगै छै बाबूजी केना ई बात कहै छियै हमरा कोनो भगवान कमी देने छै अरे ई ओ बात तऽ हमहूँ बुझै ललसा छियै। से तऽ रहै छियै ससुरारिमे कनि नीक निकुत मांस मांस अरे चलै एहन छै ललसा नहि हेबाक छै हट्ठा कट्ठा जवान कोनो कमी एकर मतलब कोनो काज राज जे छै से नहि अहाँके हँ जकरा काज राज रहतै ओ किया एना खुटा गाड़ि के रहतै काम बहुत छै कम काम छै भैंस दस पंद्रह टा छै गाय आरू छै खेती पाती छै तऽ तहन कोन एहन बात छै जे खुटा गाड़ि के हम सासुरेमे रहब तहूमे सासुर कोनो बलिष्ठ रहए तहन आ बलिष्ठो रहतै तऽ लोक काज- मौज मास कनि हे, खेलू बाबूजी नहि नहि ई सब मौग मेहरा के काज छियै ठीक ई सब छै बात छोड़ू बनै छै कोनो काम राज बगैर लगुआ आब काम काहे करैये नैहर पड़तै। के रसीली हो लगुआ भौजी माय कहाँ यऽ भूख से बड़ी जान जाइ छै हमरा कुछ कहि नहि सकैत छै से हम कहि देलहुँ अच्छा अहाँके नहि कुछो कहै छियै माय कहाँ यऽ क्या नहीं बोले माय कोना गेल छै हम ही ठिका लेने छी ककरो दियौ ने खाय लए भूख लागल छै छै ना छै भनसा भात अच्छा खाय के अपन क्या खा अच्छा इएह विचारै रहियै अखनी तक नहि केने छियै नहि। मतलब हद भऽ गेलै यऽ बुझलियै बेजती के कोई अथी नहि छै जे ओकरा सीमा मोन नहि यऽ खराब छै तू कथी ओकरा से बकठाइ करै छी बाप रे बाप मरि जेतौ तऽ श्राद्ध करै या पुतौ के हम जानी जे हम चलि जेबै हम मरि जेबो तऽ फेर अंत में उएह भाई भौजाइ काम देतो दोसर देतौ अच्छा थूको फेकल नहि वो भाई भौजाइ पर कहलियौ। तू छी तऽ तोहर मुंह देखै लए चलि आबै छौ तोहर मुंह पर थूक बज्जर देने खसे चलि हमरा कथी मुंह देखै जान ना हिया की आ जेबै से अहाँ मालिक छी हमर ऐ, आँय? कहलियौ कि घुंघरू बुढ़बा ततेक जे छै से हमरा ओहि चौरी हाँ, में हाँ, ततेक कथी के धाम पर छियै? जे घुंघरू बुढ़बा ए, सुनू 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 हे लड़ाइ करै छै माछ आरू बनलै माछ आरू हां बज्जर खसे पेट में कारण कोछली कऽ देबै एक अथी लाज शरम नहि होइ छनि जमाए छथिन तऽ जमाइए एना जाति आबू। दुनू टा विचारलक यऽ हाँ। आइ खाइए ले ने भानसे ने करना ए एहनो होइ छै ससुरारि में खाय ले नहि देतै तऽ जुलुमे वाला बात भए गेल हाँ, ई सब घीच कोन लागल होइ छै? पानि मुंह पकड़ ढार दाबी ए ससुरारि में भूखल रहै छै जमाय आरू ई गाम के रीति रिवाज बिगाड़बै लाज लाज नहि होइ छनि जे जेथिन अपना गाम आब- अपना जे काम काज और करथिन कोन एक तऽ 10 दिन छौड़िया आब नहि रहबै और दसे दिन अथी नहि रहबै छोड़ै छियै गे आ अहाँ केकरा केकरा भड़काबै छी हमरा बारेमे आ घुंघरू घुंघरू कहै छी घुंघरू अपना घरमे पंचायती करे अपन बेटीके सम्हारे अपन पुतौहके सम्हारे हमरा घरमे किया दखल अंदाजी करै छै और अहाँ खबरदार एक बार कहै छी जे करै लए से करू पका गेल आबू खाय लए अगर एक बाप के जन्मल छियै तऽ अखन एहिठमा से चलि जाउ आ नहि अगर दोगला के जन्मल छियै तऽ ए ढिढोरा के एहन पेट बात आरे नहि बाजू हमरा कोनो भगवान कमी नहि देने छै हमहूँ दोगली ई के सब जन्मल हमरा नहि छियै। गप करू आँय? आगे तू दोगली छी आइ के लऽ कऽ आइ जे छै से धाम पर वाला आइ चारि कट्ठा खेत बेच कऽ जते बेटा के नहि हमरा हैत हिस्सा तते तोरा हम लऽ कऽ खर्चा ई कऽ कऽ किया बियाह दऽ देलकै करब। हमरा हम बेटा जेबै पुतौह लऽ नहिये कऽ नाचै छी नहिये ने हम नहि जेबै बेटा पुतौह देखिए की करै छौ चापक रुअता आ निकलू हमरा घर ए से अखनी जेबै रहू ने पाँच दिन हमरा कुछ हमरा मास घर से मास चुपचाप निकल के कुछ मास मास रहि गेलै जन्मल छियै कि लत्ती फत्ती के जन्मल छियै कि ककर जन्मल छियै पाँचे दिन और रहा दिया एक दिन हम पाँच मौस मास दिन खा लेबै हम पाँच चलि दिन जेबै एक दिन न रह देबो आब निकल ए हम एना जा के लूटै हमर छियै सिया के बेजती नहि सहि सकै छौ बुझली कते एहि बेजती घरमे है, जाना आगि दे। लगा देबो तब एतऽ से जेबो अच्छा आगि लगा दे हाँ। चटा के मुंह तोड़ देबै। सुने छी पाँचे दिन रह दिया हमरा एक दिन और मौस खेबै हम चलि जेबै 5 दिन करै छियै बेजती नहि करै छियै केना बेजती करै जा ना, जा जा ना बेइज्जती कर। बाप रे ए, एना कहाँ लोक के सार सरहनी सौ सौ सार करै छै जे खेती पथारी लिअ हर फार जोतू सब्जी में चमताला मार के राखबै नहि पकड़बी तोरा आरके तऽ भुखले रहबै घरमे सुतले रहबै सुति कऽ उठबै तऽ ऐठले चलबै समझा दै छी चल, ऐठले चल। ए एने सुनू आ सुनते हमरा नहि सुना सुनी के पंचायती करे के छै नहीं त पांच गो आदमी आबि जेतन तब जाके जे छै से दूर आ से तो चारि तोरा लोग थूक देतौ। अगर असल मर्द के बेटा छथिन पुतोह के चुपचाप थूक एतऽ से लऽ के चलि जाथिन हमर बेटी के ए 5 दिना रह दिए ने कोनो दिक्कत आ, 5 दिना 5 दिना करै छियै कथी 5 दिना करै छियै है नहि होइया एक साल रहबै हाँ हमेशा रहबै जिंदगी भर रहबै कही ना देना छी कमा के देना हाँ, छी। देना ए हमरा नहि हेतै हमरा बहुत चीज भगवान देने छै जे कोई माय नहि बेटी जमा के कहिने हेतै से आब हम ए करबै तऽ तब कहिए विवाह। ससुरार में ना साउस करै छै खबरदार जमा के हमर से के एको बेर हाथ लगेली तऽ दुनू सास पुतोह के हाथ तोड़ के अच्छा ए रहु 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 हमरा बहुत चीज छै बहुत चीज छै रहु बहुत चीज नहि छै। मानबै ने अच्छा कि ए, लाइट के मुंह एने में सुनू बासन भागे छै लाइट के एहन सवाल। ससुरार से बगैर ससुरारे नी बुझलियै अच्छा। बुढ़बा मरतै बुढ़िया मरतै एकर सब खानदान मरतै हम नहि एबै अच्छा नहि एबै हम अहाँके कहब। थूक फेंक देबै 7 बेर के अपने अपने गाम में कमा के खेबै भीख मांग के हमरा खेबै समाज मगर बड़का एकरा ठीना होइ छै। नहि आनै छै ए नहि नहि छै एकरा ठीना एते बेइज्जती ससुराल में एते बेइज्जती होइ छै हाँ, जा- चलू बेस्ती आइ नजर आयल या आब जते बेस्ती करलकै तते एहिठिना रहबै नहि जेबै जाउ अहाँ जा जाके नहि चलू ने हमरा कोनो भगवान के ए मर जेबै मिट जेबै अहाँके बहिन आयत बुढ़वा बुढ़िया मर जेतै हम नहि एबै अगर खानदान मर जेतै नहि एबै चलू नहि रहना छै एहिठिना तू मरि जेबही एहन रे। बेइज्जती झाड़ू लए कऽ मारतै जमा के सास नीक बनै छी पुतोह के झेलै छी काल्हि के मरबी ने तऽ मुँह में पानि चूरू भरने दै लए कहै छियै ने, तू